एखन अहाँके अरदारा नक्षत्र चलि रहल छै। 15 दिन रहतै ई चीज। तऽ एहिमे अहाँके भगवतियोके खीर आम सब बना कऽ हुनका पातरि देल जाइ छनि। भगवतीके लोक गाँव सबमे दै छनि। तहन तऽ हमसब अहाँके एतऽ रहै छी, दिल्लीमे रहै छी, लेकिन अहूठाम अपन भगवतीके नहि छोड़ै छनि। अहूठाम बना कऽ भगवतीके भोग लगेलहुँ से अछि। ओहि दुआरे आइ जाइ छी खीर आम सबमे। किछु अहाँके घी हुए तऽ घी डालि सकै छियै। हम पूरी बना रहल छी। घी हुए तऽ घी डालि दियौ आ नहि तऽ अहाँ रिफाइने डालि दियौ। जाहिमे बनायब तऽ डालि दियौ रिफाइन। अहाँके मानि लिअ 3 सँ 4 चम्मच डालि दियौ, किएकि कनि देबै जादा ओहिपर की हैत, पूरी मोलायम हैत। थोड़े थोड़े पानि डालबै, एके बेर जादा पानि नहि डालबै, किएकि आटा अहाँके गिलो भऽ सकै छै। तऽ मतलब देबै अहाँ एक गिलास अंदाज, आधा गिलास, एक गिलास अंदाज देबै। मिलबैत रहबै, देखैत रहबै जेकि आटा गिल नहि हुए। आ देबै जेनाकि एहिमे एखन सानि रहल छियै जे आओर पानिके एहिमे जरूरत छै, ओहिमे थोड़े पानि आओर लऽ कऽ एना कऽ धऽ देबै। एहि आटामे हम अहाँके नून नहि देलियै, किएकि ओना लोक खाय लेल बनबै छै तखन अहाँके नून देलक। आ हम ओहि दुआरे नून नहि देलियै, हम भगवतीके भोग बनबै छी, ओहिमे तऽ नून दऽ नहि सकै छी। ओहि दुआरे अहाँके हम ई घीए डालि देलियै। भेलै, बनि कऽ तैयार भेलै। देखियौ, आटा एकदम छै, मुलायम छै, ठीक छै आटा। आब की छै अहाँके, लोहिया गरम भऽ गेलै। आब ओहिमे तेल दै छी। ई सादा पूरी छै, सादा पूरी बनेबै। एहिमे की होइ छै, पूरी कारी नहि बनत। देखियौ, पूरी बना लेलियै, एकदम फूलल फूलल पूरी सब छै। एहिमे दूध छै, दूध डालै छियै। एहिमे हम बनबै छी खीर। ताबे तक हम चावलके धो लै छी। दूधके गरम होबऽ देलियै, कनि दूधके उजिया देलियै, बढ़िआँसँ गरम कऽ देलियै। आब ओहिमे चावल खसेबै। आधा बनलै, एहिमे मसाला धऽ कनि पहिनहे धऽ दै छी जे कनि सिद्धो भऽ जेतै। उतारऽ कालमे देबै तऽ फेर सिद्ध नहि होइ छै मसाला। एखन सिद्ध नहि भेलै चावल। बीच बीचमे एकरा लारैत रहियै, नहि तऽ की होइ छै, पकड़ि लै छै। जतेक चाउर दियौ, ओकर आधा चीनी दियौ। चीनी दऽ कनि काल मिला दै छियै। कनि काल मानि लिअ आओर खौलऽ दै छियै, तब उतारि देबै। आब भइए गेल छै, आब 2-3 मिनटमे उतारि देबै। आब जाइ छियनि भगवतीके भोग लगेबनि। आइ अरदारा छै अहाँके, तऽ अरदाराके हम भगवतीके पातरि। शहर बाजारमे तऽ बुझिते छी लोकके कतेक दिक्कत होइ छै, परेशानी होइ छै, लेकिन की करबै, तैयो हम नहि छोड़ै छी। हम अहाँके एतऽ छी, तैयो हम अपन हर चीज हर पाबनिमे हम करै छी। तऽ हम अरदाराके पातरि भगवतीके देलियनि हेँ सराइएमे दऽ कऽ। एतऽ तऽ अहाँके केरोके पात सब तऽ अहाँके दिक्कते भऽ जाइ छै, कतऽ मने मिलत, की हैत। तऽ हम अपन अहाँके सराइएमे पित्तरिके प्लेट अछि, ताहिमे हम अपन भगवतीके भोग लगेलियनि हेँ। तऽ कहलनि एहिठामसँ भगवतीके हम सभटा करै छियनि।